नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। आजादी के अमृत महोत्सव पर यह रवि दिन दुबई स्थित भारतीय महावाणिज्य दूतावास के सभागारक मुख्य द्वार पर मिथिला पेंटिंगक अनावरण भारतक वाणिज्यिक दूत तारू मामू द्वारा कयल गेल। ओ कहलनि जे मिथिलाक प्राचीन संस्कृति अत्यंत समृद्ध रहल अछि। मिथिला कला, संस्कृति आ शिक्षाक क्षेत्र में प्राचीन कालेसँ दुनिया के नव बाट प्रदान केलक अछि। दुनिया भरिक पेंटिंग में मिथिला पेंटिंग अद्भुत आ विशिष्ट अछि। से दुबई के माटि पर मिथिला पेंटिंगक अनावरण आ सांस्कृतिक कार्यक्रमक प्रस्तुति एकटा नव इतिहास रचलक अछि। से हमरो सुखद अनुभूति करा रहल अछि। ओ कलाकार लोकनि के सेहो बड़ प्रशंसा केलनि। मधुबनीक मखान पर सेहो ओ अपन विचार रखलनि। कार्यक्रम के अखिल भारतीय मिथिला संघक अध्यक्ष विजय चंद्र झा सहित मारिते रास लोग संबोधित केलनि। केसीएस फाउंडेशन भारतक सहयोग आ मिथिला समाज यूएई द्वारा भारतीय महावाणिज्य दूतावास दुबई के तत्वावधान में पेंटिंग अनावरणक बाद सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन सेहो कयल गेल, जाहिमे मैथिलीक ख्यातिलब्ध गायक आ अभिनेता विकास झा अपन प्रस्तुति देलनि। एकर अतिरिक्त स्थानीय कलाकार द्वारा सेहो मैथिली गीत संगीत पर मनमोहक प्रस्तुति देल गेल, जे देख दर्शक लोकनि मंत्रमुग्ध भऽ गेला। जनतब दी जे कार्यक्रम में दुबई में रहि रहल मिथिला क्षेत्रक 300 से बेसी लोग सहभागी छलाह। ओतहि केसीएस फाउंडेशन के संस्थापक पंकज झा, मिथिला समाज के गौतम झा आ संजीत झा जनौलनि जे दुबई में मिथिला कला संस्कृतिक झलक दुनिया भरि में मान सम्मान बढ़ा देलक अछि। अनावरण कयल गेल मिथिला पेंटिंग के कलाकार पूजा झा बनौलनि अछि, जाहिमे मिथिलाक सांस्कृतिक परंपरा, पावनि तिहार के दर्शाओल गेल अछि, जाहिके माध्यमे दुनिया भरिक लोक के भारतीय आ मिथिलाक संस्कृति अध्यात्मसँ परिचय हेबाक लाभ भेटतै। तऽ भारत के बाहरसँ मिथिला मैथिलीक दृष्टिए एकटा बड़का खबरि निकलि कऽ सोझा आयल अछि। खबरि ई जे आजादीक अमृत महोत्सव पर दुबई स्थित भारतीय महावाणिज्य दूतावास के सभागारक मुख्य द्वार पर मिथिला पेंटिंगक अनावरण कयल गेल, जकर अनावरण भारतक वाणिज्यिक दूत तारू मामू केलनि। एहिके अवसर पर मैथिली सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन सेहो कयल गेल, जाहिमे मैथिलीक ख्यातिलब्ध गायक सह अभिनेता विकास झा आ संगहि ओहिठामक किछु स्थानीय कलाकार सब सेहो मैथिली गीत संगीतक प्रस्तुति देलनि। एहि कार्यक्रम में दुबई में रहि रहल मारिते रास मैथिलक सहभागिता छल। केसीएस फाउंडेशन के सहयोग में आ मिथिला समाज व भारतीय महावाणिज्य दूतावास के तत्वावधान में एहि कार्यक्रमक आयोजन कयल गेल, से खबरि निकलि कऽ सोझा आबि रहल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, संगहि हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।